जेनाकि आधा घंटा पहिने लाइवमे कहने रहौं, भारतके इतिहासमे पहिलुक बेर लोकसभा स्पीकर पर वोटिंग हेतै काल्हि खना 11 बजेमे। लेकिन ओहिठमा सूत्रों के हवाले से खबर अजय झा जे छै से, जेकि कांग्रेस पार्टीके बहुत नजदीकी संबंध प्लस नजदीकीसँ कवर करै छथि, हुनकर ट्वीट एलै हँ। अजय झा जेकि दिल्ली जर्नलिस्ट मीडिया हाउससँ छथि, प्लस कांग्रेसके पार्टी प्लस इंडिया गठबंधनके बहुत नजदीकसँ जनै छथिन, आओर हुनकर एगो ट्वीट एलै हँ जे 8 बजे रातिमे खड़गेके आवास पर इंडिया गठबंधनके मीटिंग छै। जेनाकि आधा घंटा पहिने लाइवमे कहने रहौं कि इतिहासमे पहिलुक बेर, आजादीके बाद पहिलुक बेर यदि वोटिंग हेतै, लोकसभा स्पीकर पर वोटिंग हेतै, तऽ काल्हि 11 बजे दिनमे हेतै। 8 सँ 8 बेरके लोकसभा सांसद वर्सेस 7 बेरके लोकसभा सांसद ओम बिरला वर्सेस एस शंकर, जेकि केरलासँ अति पिछड़ासँ होइ छनि। तऽ कहीं ने कहीं इंडिया गठबंधनके अन्दर खलबली अति पिछड़ासँ लए कऽ पिछड़ाके सङ्गे सङ्गे किछु नहि भए सकै छै। भए सकै जे डी यू प्लस अहाँके टी डी पी, चंद्रबाबू नायडू कहीं ने कहीं यदि ओम बिरलाके अगेंस्टमे वोटिंग कऽ रहलकै हँ, ओ तऽ काल्हि खना 11 बजेके इंतजार रहत, 11:10 तक रिजल्ट आबि जेतै। लेकिन ई जे बहुत बड़का न्यूज यऽ, रातिमे 8 बजे खड़गे आवास पर इंडिया गठबंधनके बाकी तमाम गठबंधनसँ सम्पर्क सूत्रमे छथि। जेनाकि राजनाथ सिंह कोनो कॉन्टैक्ट नहि भेलै खड़गेके, काल्हि खना 3 बजे फोन भेलै। राहुल गांधी आइ सामने एलथि, अहाँके ललन सिंह सामने एलथि, लेकिन बीजेपी के अंदर ओ अहंकार लगातार बनल रहलै, जाहि दुआरे लोकसभा स्पीकर पर काल्हि खना वोटिंग हेतै। फेर कोनो अपडेट अबैए तऽ फेर हमसभ अहाँके रातिमे। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला, जय बिहार, धन्यवाद।